कथी है? कतऽ जाइ छियै नी? घूमे जाइ छी। कैला, की बात छै? आइए एगो बात हमरा कहू तऽ। हाँ। कहै छलियै हम भिन नहि होब, नहि होब, जाबे भाई के बियाह नहि करब ताबे नहि। हाँ। तऽ आब तऽ भाई के बियाह भऽ गेल, कहिया भिन होबै? कथी लागी भिन हो जाए? कथी लागी भिन हो? हम पहले जे रही कहने ना, वही बात पे हम टिकल छियै। अहाँ सब जकाँ हम गुना खाइ छी जे एक बेर जबान दऽ दै छी, हम दऽ दै छी। कथी बुझै छियै? दोसर कोई के जे भाई के बियाह करते मात्र भैया भिन भऽ गेल। देख लेबै, देख लेबै। अहाँ जे कहने छी ना, वही बात पर हम जे भिन भऽ गेली ना, जूता निकाल के हमरा मारब। मतलब अहाँके घर में कहियो भिन भिना नहि? कहियो ना, ना हमर बाबा भिन भेलै, ना हमर बाबू, आ ना हम भिन होबै, आ ना हमर धिया पुता भिन होतै। ए ठीके है, जाओ जाओ, दू भाई में कन्दा भिन नहीं होई, जाओ। तो नहीं होबै, अहाँ सबके होइया। हाँ, वही है, हमरा आ- काम भेल। अहाँके तऽ भाई कथी, अहाँ तऽ साइयो बाबे, अहाँ सबके दियाद में भिन भेल है। भेल है, बेसी होता सुथर नहीं बनू। सुथर हम बनब। हम गांव वाला जगह ना छियै, सोच विचार हम सब मिला के चले छियै। कोनो चीज भेल तऽ हम सब भाई सर सलाह कैली। अहाँ सब ए कतौ सुनली कि साइबो में भिन होइ छै? अहाँके दियाद में तऽ साइबो में भिन होबल। छोड़ू ना हमरा दियाद के बात, अहाँ कला करै छी। अहाँ अकेला ना करू, अहाँ दोसर के बात करबै, यहाँ के बात नहीं करत। हाँ लुलु जाओ। अहाँ जाओ ना। जइबे करब, लेकिन याद रखब हमर बात भी। अरे याद यहाँ रखब जे दोसर कोई के भीड़ हो जेतै, एक मौकी सबके जे मन लगै छै सर अपना दियाद सबके अपना घर में देखबे न करिए, आ भरि गाम घुमि घुमि के इहे करे है, केकर साइबो भीड़ भेलै, केकर भाई भैया भीड़ भऽ गेलै। ढहलेल मौगी नहीं तर। भौजी, एगो बात कहू? कहू ना। अहाँके आ हम अपना घरवाली के जे दुनू के के मेल देखै छी, हाँ, तऽ जेना बुझाइत रहै हम गंगा नहा लेली। कैला ये? कैला कि दोसर को के घर में देखै छी तऽ खाली झगड़ा होइत रहै, साई बेटा ओकरा साई बेटा के ऊ खेलक, ओकरा साई बेटा के ओकरा भाई के ऊ खेलक। ये बौआ, सबके होई अपन अपन विचार, बुझलियै? आ हमरा दुनू के कोनो चीज के लागी भेदे भाव नहीं या। अथी आ कहली वा। हाँ भैया। कनिया के पूछी तऽ जाइ छी बाजार, कथी सब खतौ? कहलिया कथी कहिए, कहियो ना। हमरा मुर्गा के टांग खाय के बड़ मन करै छै। ई भाई सब दिन मुर्गा के टांग दुइये दिन पर कथी है? खाय के मन करे तऽ भैया पूछ लेलकै तऽ कह दू ना। भैया, आ कहे हम मुर्गा के टांग। टांग। ए, मुर्गा के टांग। हाँ। आ, अगला टांग की पछिला टांग? ये दुइये टा टांगे रही, दुनू लए लेब अगला ना पिछला। तऽ एहि साइड के कि ओहि साइड के? ओ पखेटा वाला नहीं भैया, टांगरी फिरा आ तू वाला। कथी खेबे तू? कथी भौजी, अहाँ जे खेबै से खायब। हरियर का तरकारी किन लेब दू चारि दिन लागी। खसी के मांस। दूर, खसी के मांस नहीं खेबै, हरियर का दू तू दिन। तोरी के बोल ना। भैया, आधा किलो खसी के मांस ल लिया, आधा किलो मुर्गा ल लिया। आधा किलो खसी, आधा किलो मुर्गा। हाँ। मुर्गा के टांग। हाँ, मुर्गा के टांग लेब, फेफड़ो लेब। ये तरकारियो सब किन लेब। तरकारी में कथी लेब? अब कोबी। शिमला मिर्च। हाँ, उहे मिला के ल लिया। जाना। कनिया के पूछी त। कोन मिर्च लेबै? शिमला मिर्च। शिमला मिर्च। और कोबी आलू। कोबी आलू ल लिया जा। कोबी तो अब ओहिना तो नहीं बढ़िया लगे अब कनिया ये के मन। धनिया पत्ता ल लेब एक मुट्ठी। धनिया के पत्ता। हाँ। और केकरो कुछ खाए के मन? नहीं। ले। आ सनेस लाए लेबै की खाए के नहीं मन है। भैया, जेना हमरा भौजी केना बुझाइत रहै, बाबू के जेना ऑर्डर करिए मरे से पहले, तेना भैया एक बेर में कोनो चीज ऑर्डर करै छी तऽ पूरे पूर्ति कर दिया। दीदी, आय। कथी पकाएब? तब आब न तऽ माउसे तऽ माउसे पकेबा। नाश्ता कनी खाम न। चूड़ा भुज रा, चूड़ा भुज। जाओ, चूड़ा भुज के लाओ गा। घरो वाली लेकिन खाली रही हमरा खाने पीन पर ध्यान देने। भूख लगती तऽ खाती नहीं। अच्छा हेतै लू, ताले कनी हम गोड़ हाथ धो लै छी। होती, जाओ धो लू गा। क्यों हल तऽ नहीं घर, फेर कोई सुन लेते हम आयल छी तऽ हंगामा कर देतै। है मरंग वाली कहाँ है कोई घर में? मरंग वाली। हाँ दीदी, कथी कहे? कते कोई छै बैसू घर में? बैठ ना, बैठ तू है, बैठ ना, बात कनी करै छै तोरा से। बैठू ना, दूसरा आनी छी। लो बैठ रहै छी। हाँ दीदी, कथी कहै छी कहू ना। आइ ह घर तऽ कोई हो नहीं कि ने जटकी जटका? नहीं छै कोई, कह ना। कहलियो गो, रूपचनवा के जते कमाई धमाई जे होइ छो सब तऽ असगरुए के दै छो। यही दीदी, घर के गार्जियन भैया छै तऽ भैया के न देतै। तो एगो बात कहत, कमे तो रूपचनमा आ खेत उ दुनू प्राणी। ये दीदी, कथी बाजै छी सब बात? नहीं नहीं, तोरा शख नहीं छो आय? आ ओकरा दै ढौआ असगरुआ उड़बै है कि खाय है कि घर में जोड़ै छी ते से तू सब हिसाब मांगै छ? दीदी, हिसाब कथी के मांगब? आ भैया सब काम करबे करै छै। नहीं ह कनिया, आब के दुनिया तेहन नहीं रह गेलै, हिसाब जे नहीं मंगबा आ पैसा के जे नहीं ठर ठेकान लगैबा तब केना होत बाल बच्चा जे होत त? ई बात हम नहीं सोचने छियै दीदी। तऽ अखन सोचै अभियो सब पैसा कसै छ ओन्नी में, हाँ, अपना ला सोच कनी। तऽ भैया सब कुछ जोड़ै छै ने, घर के नून तेल कपड़ा लत्ता तऽ। है कनिया, तऽ केकरा ढौआ के तोरे ढौआ के नहीं तोरे घर वाला के ढौआ के जोड़ी चिते छ कि ना कहत असगरुआ के अपना ढौआ के जोड़ चित के देखैतै। हम तऽ कहै छियो भिन्न भऽ जा, तोरा तऽ चोखे पैसा मत तो दू आदमी में कते खर्चा है। ये दीदी ई बात तऽ हम सोचबे नहि करने छलियै। आब सोच नहीं जे सोचबा तऽ असगरुआ तोरा पानी में डुमा देतो, सब पैसा अपने चटतो आ तोरा सबके पुछबो न करतो। हाँ दीदी ई बात तऽ हम राखब। भिन्न भऽ जा, जल्दी जल्दी जाके कह समाज में दूगो समाज के बैठाब। समाज के कैला बैठब, हमें अपन मर्दवा के कहबे ना। तऽ मर्दवा के करा से भिन्न भऽ जेबा आ जटका के नहीं कहबो ह, जटका के कहिया से हमर घर वाला के जबे पैसा चूसी। ये दीदी अहाँ चल जाओ, कोई सुन ले तो बड़ दिक्कत हेतै। हम ई जाइ बात में हम छियै। गौर करब। केकरो ने कहिया हम आयल छलियै, हम नुका के तोरा बुद्धि दिया अलियो। हाँ दीदी हम नहीं कहब, अहाँ जाओ। ला हट। ये ई लवली दीदी तऽ ठीके कहने छियै, हम तऽ आइए मर्दवा के कह के हम भीन भा जेबै। My गे my, जेना बुझाइए गाँव में सबके हमरा से कते डाह पड़ी है से तऽ पड़े। भौजी आय कथी करै छियै रौदामे बैस के? बैठू ना, हमरा रौदे में निमन लगैया, लोक ठाढ़ खोजे हम रौदा खोजै छी। कहलियै भौजी हाँ अहाँ घरे हम कैला एली से तऽ अहाँ बुझे गेल है। कैला क- चाय? हाँ एगो बात कहू तऽ हाँ। 10 रुपया के कीन के पी लेब तऽ घटि जाती है पैसा। बाप रे बाप भौजी ये अहाँ हाथ के चाय आ कहाँ 10 रुपया के चाय। बाप रे। ये अहाँ हाथ के जे चाय पियै छी तऽ बुझाइत रहैया ठोर मुँह कान सब चाटि के हे पीते। ठोर मुँह कान बाद में चाटब। एगो बात कहू? कथी? हे असकरवा नहीं है कथी कहे हमरा लग गुमान सा कि हमरा भाई के बियाह भइयो जेतै तैयो नहीं हम भिन्न होबै। आइ गेल छलियै ओकरा घरे, ओकरा भावो के कथी कथी कान में भरि देलियै, लेकिन सहिए बात भरलियै कान में। देखियो रूपचन्ना के पैसा पे ऐश करी तऽ नहीं कहबियै बौआ। आ ये तो दोसर के घर में किछो होइ छै तऽ अहाँ केला दौग के चलि जाइ छी फदकला रे? तो फदकला रे नहीं जाइ छी हम, लोक हमर नामे धऽ देना घर फोड़नी तऽ कहबी ने हमरा ला साइन पट्टी देखाबे तऽ कहबी ने देखिए ना काल्हि नहीं परसू भिन्न होबे करती। दूर छोड़ू उ कहानी सब छोड़ू, भिन्न होय चाहे जर में रहे होते तऽ हम अहाँके आधा किलो मांस बना के खियाएब। हाँ हाँ खुआ। खुशी सँ। पहले हमरा चाय पियाऊ अहाँ। चाय अभिये बना के लबै छी बौआ, रुकू ना। हाँ जल्दी से लऽ के आउ। भैया सब हिसाब किताब हमरे जिम्मा दऽ दी, कनी हम पढ़ि लिख नहि लेलियै। 15,000 राम खेलाउन ये महतो श्री। सुनै छी? हाँ बोलू ने। ये अहाँ हरदम कथी किताब कॉपी लए के बैसल रहै छी? आ देखै नहि छी भैया सब हर हिसाब हमरे जिम्मा दऽ देलकै ग, तऽ आब उहे करबै धरबै नहि तऽ कते दिन करबै से कहू ने। कहिया कैला भैया नहि करै लए सकै छौ हिसाब से? है ओना कैला बजै छी अहाँ? नीके तऽ बाजै छियै, की गलत कहि देलियै कथियो? हैं कैला ओते चढ़ि कऽ बजै छै तू गे? हम चढ़ के नहि बजै छियै, नीके बाजै छियै। मर जीव के पैसा कमै छी तू आ सब पैसा दऽ दै छी भैया के। हे पगला उगला गेलै ग तू? हैं हाँ पगलाइ नहि छलै, आब दिमाग ठीक ठाम में चल आयल छै हमार। ये कथी सब बज, भैया घर के गार्जियन तऽ भैया के नहि दी तऽ पड़ोसी के दी ढौआ हम। कैला भैया काम करे ला नहि सकै छै से? तऽ भैया अभी कतौ जेतै विदेश बाहर जेतै तखन ने काम करतै गे। हमरा ई नहि नीक लागल, तू कमाइ छी पैसा सब भैया के दऽ दै छी, तोहर लग में पैसा नहि रहै छै। तऽ अहाँके कथी कथी अहाँ चाहै छी से कहू, कहू ने। हम की चाहै छियै, तू जतना पैसा कमाइ छियै ओ सब हमर हाथ में दऽ दू। अरे बात अहाँ कैला टेंशन लै छी, ओ अहाँके हाथ में रहतै कि? हमरा ऊ से नहि पुगतै। आँय? हमरा भीन हाबे के छै। है पागल तू कथी सब बजै छै? हाँ हम ही पागल छियै, अगर भीन नहि हेबी तऽ हम घर छोड़ के चल जेबो। बाप रे बाप सार बात तऽ सहिए कही, हमर कनिया कमाइ छी हम ही नहि गए, सब चीज करै छी हम ही खाली। सोच तऽ तू उतना दुख से कमाइ छी, सब पैसा भैया के दऽ दै छी, अपना पास रहते अपना बाल बच्चा हेतै तऽ नीक से पढ़ाइब लिखाइब, अहाँ तऽ सोचबे नहि करै छी ई बात। सही बात कहै छै गे मोगी, तोरा पता हमरा बुझाइ छल कि तोरा बुद्धिए नहि हो। देखली बुद्धि हमरा कतना है। अच्छा टेंशन नहीं ले, आही गप कर भीन हेबे हम। ये कोनो तौर तरीका लागत नहीं तब न हुआ। ले ठीक है, ले ककरो ले बजिए नहीं। हम नहीं बाजब। हिसाब किताब भैया के जाओ। हाँ, चलू। चल चल चल। गे भैया घर अंगना बाहर ना होना है कनिया, है कनिया कथी कहै छ? कथी करै छला? देख जो ऐठ गुठ वाला बर्तन ये ने धैने छ। त कथी हम तोहर बाप के नौकर छियै जे घर के सब काम कर लेबो? गे दैया केना कनिया बजै है, कहाँ कुछो कहले जे बाप चलि गेलै, कथी भऽ गेलै? है कनिया कथी भेलो तोरा, एना केला बजै छ? जे बात बोले रहे हम ठीके बोले ले, हम ई घर के नौकरनी नहीं छियै जे सब काम करू। तोरा कुछो भेलो ग रूपचना? कुछो कहलको के जेना बजै छ? से हमरा कहते। कथी मन में छा कहा न खोल के। हमर में कथी हेतै, हम जे काम करब तूहू करब। तो हम तो बहरा बहरा करबे कर छी, तू घर के करै छा, एमे कथी काम करे वाला बात? कथी काम नहीं करै छै, खाना हमही पकाबै छियै, बर्तन सब कुछ हमही माजै छियै, घर सब लिपे पड़ै छै, बढ़ाले पर सब काम हमही करै छियै। तो तू ही करी छा तो एते दिन नहीं ई बात कहला ग, लेकिन आइ तू अचानक कहै छा। आइ के हमरा बुद्धि एलै ना तब कहलियै। आइ के कथी तोरा बुद्धि चल एलो से? भिन हावे के बुद्धि चल गेल हमरा के। मोरंग वाली कथी तू बजै छा? भिन भिना जे अपना खानदानो में केओ नाम लै है? ए, नाम ने लेने है, कथी हम भेलै तऽ से? लेने छियै ना। कनिया कथी भेल? देखियो त कते बड़का बात बजी है। कथी? कही हम भिन होइब? भिन होइब हो? हाँ हम भिने हेब। देखियो कथी देखियो त। कथी है? कनिया कथी कहै छौ? कथी कहै छै हम भिन होइब। सही बात कहै हो। रे रूपचन माँ, दुनू प्राणी के तोरा कथी भऽ गेल रे? हमरा कुछो नहीं भेल ग, कमा कमा के तोरा घर भर देलिए मात्र। हम अपना बाल बच्चा, हम अपना घर परिवार के लागि कुछो नहीं सोचली, हम सबसे बड़का मूर्खता ऊ बनेली। अरे रूपचन माँ, तू घर भर ले कमा कमा के तो अपन घर भर ले, हमरा तो बुझाय तोरा दुनू प्राणी के कोई कान फोड़ी हो। ए कान फोड़े काने दोसर कोई। हाँ जना से हमरा सबके बुद्धिए नहीं छै। ए, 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 अस्थिर रह तू, दुनू को अस्थिर रह। मान ले एना जे तू भी पूरा गांव में हम डंका पीटने छी कि गांव के सब लोग के भीड़ होते, हमर भाई भैयारी में भीड़ न होते। देखी तो ये तो हम सब ठेका नहीं नी लेने छी हाँ। गाँव के। कनिया केहन बात करै छे? ए सही बात बजे हमर कनिया। आ तोरा भैया के जे देख देख पर लोग गांव के लोग के दोस्ती तो बढ़िया लगतू रे। जरूरी नहीं आ तोरा जे हम मुठे के मुठे ठुसिया उ बड़ बढ़िया रहता है। आइए त अहाँ के भैयो खेती पाती करिए ना तो अन्न पानि तो ओतै से उपजैए ना। जते हमरा ऑफिस में से ढौआ आबे तते ओकरा कथी है? आई रे ऑफिस में से कितने रुपया तू कमाई छे? 35,000 रुपया। 35,000। आ उपजा हम कते दै छु साल के? कता? कते दै कथी छी? खानाइए पीनाइ में उड़ जाय ह। हे देखू अखनो हम कहै छी ई भिन भिनाज वाला बात छोड़ू आ जेना छली तेहना रहू। देखू। हम नहीं रहबो। अरे कनिया सुना, यदि कोई तोरा सबके कान फड़लक हो त कहा, लेकिन घर में ई भिन भिनाज वाला बात नहीं करा। ए ओते तू हमरा नहीं सिलियाब, बुझलो ने? कह देलक हमर घर वाली, हम कह देले भिन होब त होब। कथी के हल्ला होय छै कैला तू सब एते जोर से ओ। हल्ला करै छ तू? होशियार चंद, हाँ? हमरा भिन होय के है, आप चाहे वो समाज के हमरा खोज दा, हमरा अपना भैया जने नहीं रहबे। ए, ए, देखी देखी त रे केहन बात बजै छी ए, तोरा एतबो दिमाग न हो कि पूरे गांव में तोरा तोरा दुनू भाई के कते नाम चल ए हमरा ओइ नाम ने चलबे के है, बुझलो ने? देखी त बौआ ये एते दिन नहीं भिन भिना जा, आब कहीं भिन भिना जा। समझा भी कहीं तू ही सब। देख ले तोरा सबके दिमाग नहीं हो, बुझले कि नहीं? टेंशन दोनों भाई कमाई छै खटाई छै, टेंशन घर तोहर स्वर्ग हो से बात। ए हमरा घरे तू बेसी फरमाइश नहीं दा, जा ऐसा। हम बुझ गेलिए ई कैला बजी हो सब। मालूम हो तोरा एकटा बात, सब तोरा घर में आग लगेने ह ई लवली कनिया। के लवली कनिया? लवली? हाँ तोरा भाबो के उहे कान भरने ह। अरे अब तू जो कहे छे हमरा पूरा ये एक दिन हमरो रहे रास्ता पर मिलल। हाँ। हमरा करे ये आब हम भाई के बियाह गेल तब कहिया भिन होबे? हम कहले ये नहीं बात बजे छी, हम कैला दुनू भाई में भिन होयो। आइ रे रूपचन माँ, ए कनिया सुनो सुनो, ई कथी कहै छै होशियार चंद लवली कनिया तोरा सबके? नहीं नहीं हमरा भैया कथू नहीं कहने है, अहाँ के कहने कथू है? हे कनिया जे छो खोल के बाज, उ घर आयल रह। हाँ। उहे कथू कहने है? हाँ एल छले। देखियो देखली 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 रे देखली की रे कथी सब कहे? कथी सब कहे? यहाँ सब कहे कि तोहर मर्दवा पैसा कमाई छै, अरे बाप रे बाप। कमाई छै यहाँ सब बात। देखियो देखी रे देखी ले। हो भैया है नहीं नहीं आप कथी भीड़ भैया जो ना। नहीं नहीं भैया है एना नहीं नहीं करे। नहीं तो दोसर के बात मान के कनिया दोसर के बात पर विश्वास कर दो अपना घर पे। नहीं नहीं ई हमरा कहलक तेना तेना त हम ओइ पर बात पर चल गेली। तू ओकरा बात पर गेलही ह त सबसे पहले तोरा सोचे के चाही ने कि दिन रात खटी हो तोर भैया खेत एना में। नहीं कर, चल त हमरा जोरे के ए कनिया तू चल त, चल त जाके ओकरा चल त भटका हमरा दे। जोरे, हाँ, चल सर के हंसुआ लग काट देबै हम। चल मगे चल ना त। दोसर के बात सुने, दोसर के बात। के मुंह कान हमर केहन भ गेल है जेबे चल एक दिन। या चल आय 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 सबकी घर लगा ले। देखी अभी अभी देखी देखी घर लगा लेती है। बाहर निकलिए ना यार। आपका आपका अब ये होशियार जन कर एकदम सही बात है कि ना है? सारा भी दुइया लाठी मारती तो दोसर के घर फोड़े के बाई छोड़ा देती है। अब घर लगा के तो घर में नहीं ढुकू, नहीं तो फसाइयो देत के घर में नहीं घुस, घर घर तर में में नहीं घुस। ढुका, घर अब तर बुझ गेली ना? हां हां भैया अब बुझ गेल ना? हे एगो बात कान खोल के सुन ले, आइ के बाद हमरा घर में टपले तो टांग तोड़ देबू। दीदी, चलो एजे से। आइ के बाद हम ई बात नहीं करब। चला ना माफी मांगे तो घरे मांगिया। तू आइ के बाद नहीं करबे, अखनी तो ओकरा हम एगो टांग काट लीती हंसुआ से। हमें कहै छी पढ़ल लिखल छी, बड ले चली ले चली ना। चल ना जेकरा पास सुन के सारा भी तो निकलबे ना खाली निकल ना केन के एक बाप के बेटी छता। साँझ पड़ि गेल अखनी तकली मर्दवा। दी दीदी हाँ कनिया कथी कथी भेलो? हम बहुत टेंशन में छियै। जा कैला टेंशन में छा कनिया? गे दीदी, अहाँके हम कथी कहब, ओ हमर भेसुर छ न, घर जखने आबै है खोखियो खखार नहि करै है। हम तऽ कथी कहै छै, साड़ियो मुड़ामे धौने नहि छलियै। आय हो कनिया, तो बड़ खराब छै छा तोरा भैंसुर के। कहै नहीं छा जोर से कहा ना कैला नहीं कैला नहीं होती खोखी खखार क के। हे ओहन बानी नहीं निमन होई है, कह न कैला। अब तू कनिया बहुत जा घर में बिना साड़ी के रहबा, माथा पर धइने नहीं रहबा, आ उ घुस जेते तो उ निमन बात है। तऽ वएह बात तऽ कहला अहाँ जरे एलियै। बड़ी खराब हो ओकरा पर, ओकरा ना तोरा पर खराब नजर होतो। सचो? सचो, उ बड़ी खराब सोच के आदमी हो तोहर भैंसुर, लेकिन वो जरा ना बिना खोखी खखार के ले चल जाइ हो। हम कथी करबै तब? तो अहाँ कथी करू से हम कहै छी, जाउ घर में, अहूँ मुड़ी पर साड़ी नहीं धरब, जखनी आयत ना खोखी खखार तो ओहनो नहीं करी, ओहने रहबा। कहत ना कि माथा पर कैला नहीं धरै छी, तो अहाँ देव जवाब। ए तब ये करते तऽ हम साड़ी नहीं धबे, नहीं धरब तब जवाब देब कि अपना खोखी खखार का कभी नहीं है तब तब कह। गे दीदी, तू तऽ एकदम ठीक कहलिए, हम ये नंगे करबो, जाइ छियै तब। जा घरे जा। हेतै दीदी। बड़ी खराब है लेकिन ये पूरा भैंसुर कहते जकरा घर में कनिया बहुरिया रहतै से कनि खोखी खखार कऽ लेतै तऽ कथी भऽ जेतै? तोर मामा जे हौ ना, तोर मामा हौ ना, महा गधा हौ। याई सुनू ना। आय? अथी हम जाइ छी कनि ए नैहरा। अरे गधा से रहली बात करे कि ए गधा काटि दै छी रे, बाद में बात करब। आइ महेशबा हब। हाँ, ओहि महेशबे के हम गधा कहै छियै। बात सुन, हम कथी कहै छियै? कथी? हम जाइ छी नैहरा, 2 दिन लागि नहीं आयब। तू रबा नैहरा जाइ छै तऽ हमरा बारे में कनिको सोचली हिया? कथी यहाँ बारे में तू सोच? जे नैहरा चलि जेबी तऽ हमर फेर ई केना होतै? कनिया नहीं घर में ये? दुबा कनिया हाथे खाइ छी तऽ हमरा आधे पेट खियाइत रहैया। खाना उना बन जात ना तऽ कनिया के कहबी ना। खाना बन जाई, कनिया खाना देबो करी, पैसन मांगे में हमरा लाज लगैत रहैया। तो रूपचंद माँ के कहि देबी जाय हमरा धऽ दे लागी। खाइ बेर में रूपचंद में रहती घर में? ये कहि देबी कनिया के माय के बड़ मन खा बुढ़िया के हम तो भेटले। मर जा तू तऽ जाइए कि ना? हे केहन बात बजै छियै? हम जाइ छी जियाबे लागी, अहाँ बात कर छी मरे सारी के। है कि हम 2 दिन आधे आधे पेट खा के रहब से होतै। लो हम जाइ छी, बच्चे जो, जो, छूट जो। जेतै। आ सुनू ना, कनि फोन करब बेरिया में। आ जा। ये फोन कर जाइ छै तू मतार ला फोन करी हम। सार हम 2 दिन भूखले रहब आधे आधे पेट खा के ते लागी नहीं, आ मतारी मर से जाइ छै भेंट करे जो ना। सार खराब क के धने रहे दुइये दिन पर मतारी के ई होइते रहै छै ओकरा। हे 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 सुना त। कथी? हे माथा पर साड़ी धर के तू पागल वागल जाके? कैला हम माथा पे साड़ी धलू? हे कैला लोग धरे छै भैंसुर के लाज ना लगे छै तोरा? हम घर में रहै छी तऽ खोखी करके काहे ना हे आबै छी? भगवान, हे वास्तव में मोरंग वाली तोरा कनिको बुद्धि न हो। माथा पर साड़ी धरा तेकर बाद बात करा हमरा जोरे। कथी? देवा एन्ना के के कथी छोरा वे ने उतरा छोड़ देने हो न कुछ कहै छौ रूपचंद माँ। रूपचंद हमरा कथी कहते? हाँ कथी कहतो, घर घर वाला के त नामो लेबे में तोरा लाज लगी छौ। रूपचंद कथी के लाज लगे? हमरा जेते बेरी कहै छौ ओते बेरी कहै छौ। तोरे भाई और रूपचंद के हमर भाई है। तोहर भाई हमर मरद नहीं छियै। तो मरद के लोग नाम लेतै? नहीं लै छै नाम। तोरे सबके बाप मदारी भौजाई लै छौ तो नाम। हे जा रे घर में जा रे, खाना लगे आबे के ना। ए हमरा ओत जोर से नहीं बाज हमरा जरे। हे तोरा हमरा जरे लड़े के मन करै छौ? हां ले। अरे बाप रे बाप, बियासी। रे दादा रे दादा रे, नाक टूट गयो बाबू। ऊ। बाबू बाबू, आय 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 आय, ओ नाक से खुरवा देलकै दादा दादा, ओ नाक फाड़ि देलकै। ई उ मरे वाली होतै सर, हॉस्पिटल जाय पड़तै कि कथी होतै, टाका मारे पड़तै। ओ दादा दादा, चल चल खुरवा जुबा। ये कत छी? तैयार छी। कत? टॉयलेट में। ये निकलू ना जल्दी, टॉयलेटे करते रहब। कथी भेल? सुनू ना। आय? भैया के हम नाक थोड़ देलिए। हे नाक थोड़ देली भैया के? हां, लागै छै बड़का चोट लागल छै, बड़ चिचियाइ छलो। तो तू बे भैंसुर हो तो कोई भैंसुर के केना नाक फोड़ देले के? गे अब कथी करबो, दीदियो घर में नहीं चाहे। तो दीदी घर में नहीं तो तू केना के नाक फोड़ देली? कथी लगा फोड़ देली? कुछो फेंक देली या ना एना कर देलिए। गई गई देखी त लोहा जी का तेना बुझा नाक तोड़ गई। तो कथी लागल त लोहा से कम है मोरंग वाली के हाथ। ई गई कते भैया कथी करे है? चिचियाइ छो, चल ना देखनो कथी भए गेल। भाग करल जेबै त हमरा तो काटि देता। अब तू तो हमरो मरबे ने गई। अब कथी करबो? अब कथी करू सर, हम टॉयलेटे में चल जाइ छियो। टॉयलेट में हम जाइ छियै। ए टॉयलेट में तू नहीं जो, टॉयलेट में हम जाइ छी। हम जाइ छियै, हमरा डर लागै छै, हम थोड़े छियै ना। तोहर हाथ मजबूत हो, तू जो ना लड़ाई करबे तो फेरो सकबे। आ हमरा देखे छी देह दशा कमजोर भऽ गेल छी हम। दीदी एतऽ तऽ थापे तऽ हमरा थूरतै। दीदी वाली ओइसे पहिले तोरा नहीं भेलो सोचल। हम तो नहीं जबू घरे। भैया बड़ जोर जोर से नहीं। बोलै छल तऽ हम थूर देलियै। हम नहीं जबू घरे, हम टॉयलेट में। हम कतऽ जाबे तै? जो ना नाक थूर ले, तोरो नाक थूर तू ने। हम नहीं जाइ छी बदला सदबा। तू कतऽ जाइ छी से बताउ। हम टॉयलेट में रहब। हम कतऽ जाइब? तू जतऽ जो, जो अपना बाप के नाक थूर के या। हे भगवान, अब कतऽ जाइब? भैया के थूर देला पर के जोर से चोट लागल हेतै। हमहूँ जाइ छियै घर, अपन लहिरा जाइ छियै। मर्दबा के फोन लगबै छी, फोने नहीं लगी है। हमरा तऽ आइ दिने से केना दुन मन बेचैन होइ है। अब केकरा मोबाइल में फोन करिए? रूपचन्ना होते घूमते। के बहिन गे, कि तू आइए बैसल छी? कथी भेलो भैया? कि तोरा घरे गेल छलुआ। कत? गे मेहमान के नाक एक्सीडेंट भ गेलुआ। नाक एक्सीडेंट? हाँ। केना हो भैया? गे मेहमान के। गे माय, गे माय। मेहमान के भाई चले हमरा फोन कइने। तै पर हमरा मन आइ भोरे से बेचैन होइ छलै आ मर्दबा के फोनो नहीं लगै छलै। भैया सुनो ना, हमरा केनो के पुगा देना हो। चल चल चल, तोरा हम पुगा दै छियौ। हम सुनलियै तऽ हमर मन घबरा गेल अपने। कोरीबा केना नाक तुरा लेलकै। सार खून जमि गेलियो दादा। भैया हो। आ जा बा। कथी कथी कथी? बड़ जोर से लागल छौ की? दादा ए फूल जका लागल, फूल जका। तऽ कमे कम से मारने छलियै, खून निकलै छौ लागै छौ। जा तू कोन मुँह से बोले जा, हमरा लाज लगे, तोरा नहीं लगे छौ लाज। ठीक छै भैया, अहाँ नाक के मरम्मत करू, हम जाइ छी लहियर। बाबा बाबा, वो दुनू बूढ़ में से भैया खून हो। बहै छै। आ। अहाँ अपन नाक में मर मसाला नीक से लगायब। ए गोर लगे छौ तोरा, जे कहे के हो कहा, जतऽ जाय के ततऽ जा। हाँ जाइ छियै हम अपन लहियर। दादा रे दादा रे, जा जा लिअ। जा न जा, लहिरा कथी नहिरा लोग कहै छै जाइयो। दादा दादा मर के हमरा ई मौगी होइ चलिए। ये खतरनाक के एक्सीडेंट भ गेलै ये। ये खतरनाक इलाज नहीं करवैली है। डॉक्टर के शटर में ताला माराइल चलिया। तो दोसर डॉक्टर वाला जेल जीती नहीं है। हड़ताल है डॉक्टर के आए। तो नाक के एक्सीडेंट भेलै या केना से कहू तो? एक्सीडेंट? हाँ। के एक्सीडेंट नहीं भेली है। तब ये के मुक्का मारलक ये मोरंग वाली नाक के पर बलबला के खून फेंक देलक ये। गे my गे, कनिया यहाँ के नाक पर केला मारलक? कहै छी तोरा बाप के नौकर न छी कि तोरा हम खाए लागी देबौ, चाहे माथा पर कपड़ा धरब, जेना मन होय तेना करब, से कहैत रहली। है कहाँ है मोरंग वाली? चलि गेलै। कतऽ? के अभी एखन के गांव से बाहर निकल होती लहिरा भाग गेलै। गे my गे, हम आइ दने ले ओइ दने निकल गेलै। हो गए। अरे चल नहीं मरा तो हाय हाय एली कि नहीं? कथी ये बहू सार के के वजह से- बेईमानी खेले लागी छोड़ देने छियै। कथी भेलै बेसी लागि? देखियो तो, देखियो तो। रे सारे बेसी के नकबासा भीतर के फूल गेलै दादा दादा। तऽ कैला मार झगड़ा कर ली छा? नहीं नहीं, यहाँ बहू के ये तो हिम्मत जब भैंसुर के मारते ये। आ कतऽ गेलै मौगी? मौगी गेलै कतऽ? मौगी नदी एगारह भगल, अहीं के सिखाइल बुझाइल हो। ए हमरे सिखाइल? हां तऽ के कर सिखाइल? ना ना, भैंसुर के के नाक फोड़ल के या आय। तऽ आब हम हमर घरवाली मर खाए तऽ भैया के बुझा चाही ना। मरखा तरखा के बात ना हो। अब जो घरवाली तोहर तऽ तू हटले खाना बना के खुआ, हम सब हटले खाना बना के खाएब। पहिले चलू तऽ हम डॉक्टर लग लऽ के जाइ छी आ एगो बात कहि दै छी, कनी आबऽ दू तब हम बहू के सार हम सबे इलाज के पैसा तोरे नाम पर जाजू लिखबाबो। ए हमरा नाम पर केना हम तीर देबा? गेलै ने ई तऽ मौगी भागि गेल होते। नहीं हम बुझै छी घर में नहीं। मरंग वाली ये, मरंग वाली ई निकल। अब हमरा बोझ चढ़ा देलकै माथा पर। सार कथी करू, हमरा तऽ कुछो नहि फुराइया। सार केना करै छी? हमहूँ शर्ट फुल पेंट पहिने छी आ मौगी जेना नहिरे चलि जाइ छी, ए, मतलब ससुरारि हमहूँ चलि जाइ छी। तोरा मालूम हो कि नहीं मालूम हो, ओए तोतला दान थे पूरा दाव दगमग दगमग तले है और तू होली ई मदल हमला तो मुंह ल देबे। हे बाबू, गलती भऽ गेलौ। की बजले तू? की बजले हमला? तू नहीं तीन ले तो ना तीन ले तू हमरा, हम तोरा हम तीन तो माल तो डाल देबो। तो नहीं तो तो बतवा बुझले कि नहीं? जे सब जगह से लाला हो, हम हमर जान छोड़ दहो। हाँ हाँ, तोहर जान तो आप छोड़ देबो, तोहर तोहर सामान पूरा रिपोर्ट हम लाला जान पकड़ जाओ। तब थाल देती तो एते थुंदर थुंदर मोबाइल बुलहालियो में थाल पायो तो लिहाओ। आले थाल पूरे माल भर तो देवी रखने यहाँ। उठ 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 चल उठ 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 दो यार थाल ई थाल हमला ला दीड़ दिल थार तिहन ते हम तोरे थे पिल पिल आ थाल तू हमरा लाबे थे दो थाल अब तो नितला हो टिकवा भैया क्या खा रहे हो हो टिकवा भैया के रे है बाहर निकला था के हम छी असगरुआ की बात ये मराबा ने कहै छियो कैला एते चिचियाइ छै हो हम न चिचियाइ छी हम एगो सर सलाह देबे एलियो ह तोहर बेटा जे पूरे गांव में नर नर करै छो नहीं कनिको समझाबै छो ह हमर बेटा बिगड़ल कहै छी कतऽ बिगड़ल है आ कोन सार के कथी बिगाड़ि देलकै रे तू कह अइले है दूर मर दे नहीं तर बाप बेटा दुनू के मुँहे फाटल हो गायरे मुँहे बजै छो हो तोहर बेटा डॉनगिरी करै छो उ पूरे बदमाशी करै छो जेकरे न तेकरे पीट पाट दे छो जेकरे न तेकरे छीन छान ले छो कथी बढ़िया बात है कैला तोरा जलन होय हो रे हमर बेटा है टिकवा के बेटा है डॉनगिरी नहीं करते तो कथी करते हो टिकवा मरल भैया है। हो सुना तब कहै छो जेने तोहर शरीर हो तेने तोहर दिमाग हो आय फेर दिमाग आ शरीर पर नहीं ला देखा सोरुआ नहीं नहीं तोहर बेटा बिगड़ गेल हो कहै एलियो हो तो बेटा के हटबो डटबो कि एहने तू चढ़ेबो देख सोरुआ बेसी ज्ञान नहीं दे तू हमरा हमर बेटा दिया कहै छै रे हमर बेटा चारि गो खूनो करते ना ओकर लागी ई बाप तैयार है दूर मार दे नहीं तर तैयार है चार गो खूनो कर दे तो हो तोरे सनसन बाप के वजह से तोरे सनसन आदमी के धिया पुता जैसे बिगड़ी है अच्छा जो जो बेसी भाषण नहीं कर नहीं तो तोरो लाग जतो तो एक बात हम कह दे छियो ये अनमोल ना बुझे हम कह दिया छी कहियो जे हमरा दियाद के चपेटा में पड़ला ना बेटा के दाई उघाड़ देबो हम देख लेबो देख ली कहलिए कते दियाद हो से देख लेबो इहो टिक्की पहलवान ओनाहिते ना है चलू ने ये जे यहाँ हमरा केना लऽ कऽ चलि अबै छी चौरी में हमरा गोर दुखाइ है दू तोरी भला में अहाँ हमर बाते ने समझै छियै अहाँ जे रहै छी हमरा आगू में ने तऽ खेत में काम करैत नीक लगैत रहै छै कैला ये एहि लागी शरीर में थकान नहि बुझायल एकदम दनादन काम करैत रहै छियै हमरा शरीर में पूरा थकान बुझाइत रहे चलै छी ओतऽ से कनिके दूर अपन खेत है हे देखो ओना नहि बाजू ने हमर सोन परी अहाँ जे रहै छी घरे आ हम खेतमे काम करै चलि अबै छी तऽ हमरा साफे नहि मन लगैत रहैए आ तब अहाँ कहैत रहै छी कि कामे नहि करै छी अहाँ हाँ ये आब अहाँ विदेश जे जायब कि नहि तऽ हमरा लेल ही चलि जायब संगे संगे ए। मन तऽ लागत नहि काम करऽ में ये अहाँ तते ने बजलियै से हमरा 5 मिनट लागि गेल एह जाओ रुकू रुकू अबै छी कहिने हम एकरो नाटक बड़ भारी रही ओने घूमो ना मैंने चाहा तुझको सनम जल्दी आ नहीं है मेरे प्यार की कसम मेरे प्यार की कसम ए, ए कथी है अरे थार ई दोन के देह में हाथ लगा देलते कथी है गेथू गेथू अहाँ ते हम प्यार से तू कहै छी अहाँ बात हमर मान लिअ हमरा अहाँ के बात नहीं माने के है गेथू एहि दाँव ते हम डॉन छी डॉन है डॉन छी लगत छी धिया पुता कथी है छल हम धिया पुता लऽ दै छी की बांध लेने आब काजर कर लेने आबू जा बड़का डॉन छी हम ए बहुते बजि लेले तू बहुते बजि लेले तऽ आबू तऽ अथिन ती हम कथी तोला बर्बाद कऽ कला देबै तऽ हम हे अहाँ जाउ बौआ जाउ ओतऽ आदमी सब अहाँके वेट करैत होत खेले जाइ छियै हे खेलबै तऽ आब हम तोला साथ हे बौआ भला आदमी के काम है तऽ जेहे प्यारे एली ओहे प्यारे चल जाओ आ हमर घर वाला जान ने तऽ टिकी नोच ले कथी भेलियै जिसका है हमरा हे हे केला हमरा घर वाले के जिस कहै छी ए थार तोरा ई मजा हमरा साथ मुंह लगा दे बोलबे नहीं थाल बस्ती दी दाती दे हम फाल देब हम तो ये केकरा साथे अहाँ मुंह लगलियै ई डॉन है बड़का गांव के बुझी नहीं छी अहाँ तो अपना तनिया ते बढ़िया से सिखा दही कि हम के छियै आ चलो गोर लगै छियो हमर कनिया है अभी नया धया है अभी कुछ नहीं बुझै छै हमरा माफ कर दे है कान पकड़ै छै तू तान पड़ जेते माफी मत ले दे ताहि दुआरे ई लुप्तन दन के तनिटा गुस्सा करी थान भऽ देलौ हाँ, मालिक नहीं तो एकरा कह दही हुलिया बिदार देबे हम नहीं मालिक कुछ नहीं करते आप कुछ नहीं करते चलो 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 आगा बढ़ो हमरा भगो लोग हुनकर डॉन जी का धिया पुता है टिक्की वाला ए कथी बजै छी चलू ना ओइ दान से फैला नहीं पड़ल है थाल हमला देखता तो पूरा दाम थल थल तापैया बेटा हाँ बाबू हाल खबर हो? ये दम ठीक। चवास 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 रे, हम तो खुश भ गेलियो। तैला बाबू तोहर कारनामा सब सुन के। यदि एनाहिते रहतो ना रे, एक दिन तोहर पापा एहि जगह के मंत्री हो तू, मंत्री। एकदम ठीक कहता बाबू तू। जब तक हमर जिंदगी रहते ना बाबू, तो तोरा हम थोल के थी लगा के लगबो, थोल के थी। रे बेटा के कर छे टिकवा के, टिकवा के रे बेटा। हाँ बाबू। आप बुझाए छो हमरा तू हमरे खून छे प्योर। बाबू ये दो बात तो हियो। हाँ। ये दो मोदी हमरा पसंद भा देला। अच्छा। ओतर धर वाला हमरा बिल्कुल पसंद नहीं, थाल के एक दूता मार लिया, लेकिन वो मोदी हमरा एटीट्यूड देखा देलते बाबू। अच्छा, तोरा पे एटीट्यूड देखेल गो रे? ओकर घर वाला के पहले खलास कर, वो अपने हाथ तो चुंगल में। बाबू तू तो हमरा थई थमतार दिला दो, थाल के ओकरा धर वाला ते रास्ता में से थाइत करबै और ओतला अपना हाथ में लतबे। आ जे कर के केकरो कलो, आखिर बेटा के कर से। तो ठीक है बाबू, हम लदी थी तैयारी में। अच्छा जो बेटा जो। दूध तोरी के तो यहाँ हाँ कैला कह दिली डर से ये। तो डर से हम कथी करती हुआ जा, सुनसान जगह रहे। अरे ओकरा बाप के गेली कहे हो टिकवा भैया तोर बेटा के जैसे एहन एहन बात हो, बड़ बदमाशी कर जो, डॉनगिरी कर जो, समझाबा। ओकर बापे छाबसी दै है। दो जे तब न ओकर बेटा वो नहीं, केकरो बाप ही हम न होते बेटा के बिगाड़ी है। तो केना होती ई चीज सही है? आहा खून कर देती वो। खून नहीं कर देती, अकेले रहते मारे को फेंक दी तब। एना करू, जब अहाँ कहिए देलिए तो सार के हम सबक सिखा देबै। हमरा कान में एगो बात कहै छी, इहे करबी तो सार के बांध छूटतै। नहीं हम नहीं करबै एहन काम, हम जो हम नहीं से हम नहीं जमबै। दुआ तो अहाँ के खेले कहै छी, हम कतऽ रहबै? हमहूँ रहबै ना, सार कथी कऽ लेतै? आँय ओ एते सात हाथी के बल ओकरा जो खून कऽ देतै। हाँ अहाँ रहबै तब भऽ सकैया। तो हम ही रहब ना, हम अहाँ के कहाँ कहै छी कि अहाँ अकेले जाओ। आ तब देखू सार के छठियार राति के दूध बोकरबै हम। होते तो चलू। जे कहलिए सेहे करब। होते तो कनिको एमर ओमर होइत ने प्लान फेल भऽ जायत। तो चलू ना। चलू कथी के तैयारी करब पहिने, जाउ रे यहाँ तब देखियौ ना इहो मौगी के तो बुद्धिए नहीं, सार फसाइयो देतै। अरे थाल ई मोदी एते तलाक फिर हमरा चकमा दऽ देलत। एकरा एना तऽ तहने थलिए ते लुप्तन दोन ते बात तलिए आ थमैये पाई दगा पाई है, लेकिन अथी तलिए तोरा पता आता नहीं है। ई तो तक छुप गेल, ई तोरा बुलु में उतार लाओ। एकरा तो हम धुंध के निकाल लेबै, धुंध ते ई हमरा तिल न दने अथी। अरे हम अहीं के तार ताता नहीं थलिए केना है थोना ओहि पर हाथ केला रखै छियै? अरे थोना हाथ टेंशन लै छी। की भेल अहाँ अपना धर वाला ते मारि पीट के थुता देली तऽ धर में? हाँ जहर पिया देली। बात एहि दाव में अहाँ मत लेथी जे हमरा अहाँ थत्ता प्यार कऽ लेथी, बाकी तऽ थाल हमरा नफरत करे नफरत। हे ओते जोर से जे चिचियाए तऽ कहूँ गला जे फाटि जाइत। देथू अहाँ लेकिन हमरा थयादो के ख्याल न देथी। बहुत सुंदर बहुत सुंदर। आले अहाँ थे हमर बाबू धरती लक्ष्मीनिया बना देत, लक्ष्मीनिया। अरे सार ई सार कही अइ हम जे बेसी लेट कऽ देबै सार हमर घरवाली हाथ से भी हाथ न भऽ जाए, ई सार ई मर्डरो कऽ देतै। रुक सार रुक। अब अहाँ एगो लास्ट बात पूछि दी हाथे हम, अहाँ ई कहू अहाँ स्कॉर्पियो में भादब हमरा दने कि मोटरसाइकिल पर भादब कि हम ट्रेन के टिकट कटवा लू? हे सुनू ना, कैला ट्रेन के टिकट कटवाएब आ कैला बस के आ कैला स्कॉर्पियो के। देखू अहाँ ते हम थाई छी एकदम थूक थानती थलाथी। हम हे थाल थाल है तू हमारे चिल्ले थाल मुंह बांध हमरा मारे थे। अब दल थाल है भैया दल दल दी अबे भैया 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 अब भैया क्या क्या थाल है मार मार। ले बुधैया पथिल का हीरो तोड़ दे अले थाल। अब दादी ए थाल ते मुंह बांधते हमरा मार ले थार। अब दती हमर बाप तोरा तीतल हो। ये हमला बुझाइयो, ये हमरा बुझाय पूरा वो थनर पवाली त पलान थले तभी मोदी दिलाय थल। ई मोदी भत हमला मार थियात ये तर ई मदल आ तल आय। अरे तो बेटा की भेलौ? कैला कुरे छै, कैला कने छै? बाबू हमरा ये त आदमी मुंह बांधते आ थुम पीतला दा। तोरा पिटल को? हाँ बाबू। ओकरा चिन्है छियै? हमने तेलिया, हम तोरा दाती ने तेलिया मतले उठान रुबाली ते दित खा बैठलिए बाबू। आ ए ए ए ए ए। हाँ, ई सब हमर कैल धैल हमर बेटा के भेट रहल है। आज जे हम बेटा के नीक बुद्धि नीक शासन देने रहते तो आइ ई दिन देखऽ नहीं पड़ित। पहिलका जमाना सोच के हम अपन बेटो के ओहन गलत रहली हम। गलत बाबू बाबू हाँ, बेटा। हॉस्पिटल ला चल हमरा, हमरा हॉस्पिटल। अच्छा अच्छा तू चल अभी चल अस्पताल चल छियो। बाबू ये दा बात वही उथर वाली के ताल था हमरा मार थे दता। अच्छा, अच्छा। ओतला नहीं छोड़बे हम। अच्छा नहीं छोड़ब चल अभी चल। दे तोड़ देलत। कन्या तू बड़ जल्दी थाक जाइ छ, एक्सरसाइज एक्सरसाइज नहीं करै छ। गे दीदी लड़े के आदत नहीं छ हमरा। ए मरंग वाली गे कह के बानी छोड़। रे के ने कहियो अभी है गे के बानी रहत त लोक ए लाल उजर हैं? पियर कथी है? कथी ना है अहाँ सब दुआरे 3 घंटा से छी हम। के चिन्है छौ? हम नहीं चिन्है छियै। अरे अहाँ सब नहीं चिन्है से बात हमरा रे बुझल है बढ़िया से, लेकिन हम अहाँ सबके चिन्है छी से अहाँ सबके बुझल है? नहीं नहीं हमरा सबके नहीं बुझल है। कनिया तू बुझै छै? हम नहीं बुझै छियै। बुझल करू। है कैला बुझ? अरे एक के बाद मोट भाषा में बुझल कि हम अहाँ दुनू के डायरेक्ट लाइन मारै छी। कैला मारै छी? मजा आबै है। शादी शुदा छियै नहीं देखै छी? कहियो बखली शादी शुदा के त लोक लाइन मारी। हाँ आ सुनू के धनिया केना गे मर्दवा हाथ छुले हे ये छमई हे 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 हे। दीदी देख न देबा हमरा देह में काट है जे दुनू के के घर है। हां जान न पहचान ये नहीं रखला करै छ। बढ़िया लगैया। ए घर में बहू नहीं छो, दीदी बहिन नहीं छो? है बहू है, लेकिन बहू जे बचबी ना तो हमरा बुझाय कि सारा हमरा घोट ले। आ दोसर के बहू बचबे त मीठ लगी। बहुत है मिश्री जका। कह दे छी ओना नहीं करू हैं, हम सब बाजार जाइ छी। ये आदा रे ये आदा ते हमरा घायल करिया। पहिले बार केना करै छौ? एक बात कहू बाबू हे ए कनी ठीक से हट। ठीके से कहै छी। कहलिए कथी? कथी? हमहूँ जबी बाजार ल चलू ना। चल हे दीदी बाजार जबै। हां बाजार? हां। अखन त दुई चप्पल लागत कि ना त मौगी के जिसकेबे नहीं करबी। हमरा? ता यहाँ दुनू कोई ता चप्पल। ई देखै छी चप्पल के क्या नंबर छै? 5 नंबर देबो ना लागत कनिया। ना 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 बुझ गेली जाओ। जिसकेबे? ना ना नमस्ते। नमस्ते दीदी का। दीदी दीदी। हां भैया बाय। बाय। बेसी बोलै छी। अरे सा त जेहन देखे में लगैत रहली ओहन छलियै न साली बिजली करेंट छलियै सार हमरा त फंसि जैती न मंगनी में हमरा चप्पल के दागी एहि पर छापि दित हो दादा। जाय दे घर ही। यार घर में 1 मिनट ने मोगी रहे। ये चले ले। हाँ तो चल नहीं आओ रास्ते में रह जा। कथी सब ले लिया? कथू नहीं ले लिया कहू ना कैला। कैला? एकटा करी के बा मर्दा बा भोमहा कहीं के केहन ने केना बात सब के चले रास्ता में हम धुला रे मोगी सब के जिसकबी। हां तो जिसके तो नहीं। कैला? जिसके तो नहीं एते जे सज धज के जेबे बाजार में छमकाबा तो जिसकेबे करतो ना। ये दोसर मोगी सब कमे कहने छी केन मोगी सब तो लाल साड़ी पहनने रहे लाल रंग ने रहे। हां हां जेने जेने दुनिया करी तेने तेने करना। जेना अमेरिका। अमेरिका ना मर्दा के बर्बाद करिए हमहू। कनिया छलै चप्पल उसारे छलै। केकर कनी केकरा जने गेल छली? मोरंग बाली जने। ई मोरंग बाली जने तोरा हम क्या जना हटने छियो? क्या जना हटने छियो? कहला, हटने जो। वो आदमी नहीं से। हे गई हमरा तू बेसी बुद्धि नहीं सिखा। देखी त ई कान में एना एना बोक गेल कोई मुंह देखतु गई। त मुंह देखती त यार निमन बात ही नहीं आईना वाला कान में का छ। ये ना निमन बात है सर मर्दबा के कमाइत कमाइत अत के पसीना आई दने निकलल आ मौगी सब बाजार में गेल त हाय हेलो केलक गे हे। कहाँ एली मर्दबा अखन तक ल कत हम जी खोजे लागी से नहीं जान आउ ना कक यार होशियार चन कनी हमर याव त कथी चौक पर भैया के देख लिया चौक पर भैया नहीं होइत त कत है भैया है छौरी मौगी के जिसकाबे में लागल होइत है केहन बात बजै छी हमर घर वाला कहूँ छोरी में के जिसका भी है अरे बा भौजी अहाँके केना विश्वास होइत यौ उ तऽ घरोमे अहाँके बड प्रेम करैया आ बाहरो लोक सबके बड प्रेम करै छै ये होशियार चन हमरा घर वाला के बारे में जे है से नहीं बाजू ठीक वाला बात नहीं हो देखियौ तब कहै छी कि आइ काल्हि 2 रुपया दऽ दिए लेकिन दूटा बुद्धि नहि दी। ये घर वाला अहाँके जेहन हेबै तेहने ने हम कहब। कतऽ देखले हमरा घर वाला कि मौगी सबके जिसका बितिया? अरे बा जहिया हम हाट बाजार जाइ छी तहिया रहैया रोड पर उहरायल रहैया आ जे कोई आयल सीटी मारलक। हे जा जा ये जा जा बेकार ला अहाँ सब पूछ देली। नीक बात कहै छी तऽ तीत लगैया अहाँके। हमर घर वाला के हम दोसर मौगी सबके जिसकाबऽ जते जे न हम सुंदर नहीं रही भागू ए जैसा पागल सब। हमरा लिए एते महग मोबाइल ही आईफोन ही केकरो लग होबो नहीं करती आ से मर्द भाई एको टिकटॉक नहीं बनबो दीही बनबा जे दीतै तो हम वायरल पर वायरल दिती वायरल पर वायरल दिती खाली फोन करला मोबाइल देनी के कहाँ होई कथुआ। गे दीदी कथी करै छी? आइ हे देखी नहीं छो तोर गे वाला भाषा नहीं जैतो। गे दीदी छोड़ न ई बात सुनू न एगो काम छलै। कथी? तरकारी छलै ने जतना सक गेलै कनिक तरकारी दऽ दू न। आइ हे ओहि दिना एते तरकारी किनलो सब खा गेलो दुगे दिन में। कथी कहबो दीदी उ तरकारी के सबके तरुआ बना के खा लेलके। बड़ लेकिन तू जेबर चट्टी छा है कोनो चीज घर में और नहीं दै छो। गे दीदी देबे के मन छौ त दे अतना भाषण नहीं ठोक हमर लग। है मोना कला उठ के बजी छा नहीं रहती दिया के मन त बैठो दीती अपना घरे हम। तू तो बैठो नहीं दिल हम त खुद बैठलिए। कथी के तरकारी लेबा? दूगो तरकारी बनल है। कथी कथी बनल छै? एगो सजमनि के तरकारी एगो भिंडी के भुजिया। दुनो दऽ दो न। है दुनो दऽ दे हमर मर्दवा नहीं खाए तो। कनी कनी के दे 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 कथी भए छै? चल दै छियै तू ओना जइबा नहीं टसकबा नहीं लोभी छै एक नंबर के चल। लोभी तऽ नहीं कह दीदी हम नहीं दै छियै तोरा। दै छै आब आब दो जल्दी। कतौ न देखै छियै। कथी भऽ रहल है? झापर जे मारबो ना। कथी करै छै जाहू? एमहर आता कथी कर रहल छी से नहि देखै छी ओहने बैसल छी। आय हो तू बाजार दिन के सब दिन है जो बैसल रहे छह ई रास्ता में बाजारे वाला रास्ता में। रे सार हम बाजार दिन के आइए बैठू चाहे नहीं बैठू तू हमरा कहबे के तोरा बाप के तो हिम्मत न हो जे हमरा कहे के लागे आ तू जब कहै छै तोरा हम देखै छियै। ए ओना नहीं करा। देखबही तो? जे देखै छियै से कहै छियै ने। देखै छी तऽ तू कथी तोरे हौ ई रोड तोरे हौ। हमर रोड केला रहत? तोहर न हौ तऽ केला टोकले हमरा तोरा टोकली हम। हो हो ओना तोरा टोकली वा। ओना नहीं करे की झगड़ा झगड़ा नहीं करे की बुझला? करबू तऽ कथी करबी तऽ? कथी झगड़ा कर- करबू तऽ कथी करबी तऽ? ये कहीं कमाई धमाई नहीं तेकरा है, के ये रुआ देखबी रही तऽ? है? देखबी तऽ? बेसी हाल अथी नहीं करा है तो आज कथी देखते? पागल लोग। सार नहीं तर अब ये जमावरा करे सार हम कथी लागे छी नहीं छी से एकरे हम कह दिए। तू ही आशिक तू ही दिलदार नजर आता है तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है। अरे वाह बहुते दिन पर अहाँके नहीं चिन्हल जा की बात? अहाँ चिन्हबो नहीं करबै कैला कि हम एहि गाँव के छिते नहीं छी हम तो बाहर से गेलियै आई। डायरेक्ट हमरा लाइन दे रहल रे भाई रे ये। कतऽ डूबि गेलियै? आ नहीं कहलियै कतऽ जाइत रहलियै? जाइ छलियै बाजार लेकिन सब दिन अहाँके देखैत रहै छी खने ओहि मौगी के जिसकबैत खने ओहि मौगी के जिसकबैत तऽ हम सोचलियै कि देखी अहाँ लाइन दै छी कि नहि। एक बात कहू? हाँ। जिसकाबे में हमरा बहुते बढ़िया लगिए कि अहाँके बियाह नहि भेल हबे से? कथी अहाँ नाम बियाह जे भऽ गेलै से हम जिसकाबे करतियै। नहि भेल हबे? एको मिसिया ना। बाबू माय नहि बियाह कऽ देलक? बाबू माय बियाह करे के बहुते कोशिश करै छै हम करबे नहि करै छियै। ए। हमरा चाही अहाँ सन के गजब लगै छी अहाँ। तऽ अहाँ बियाह करऽ लागी लड़की खोजै छियै? खोजित रही हमर बाबू कि हमरा करी नहि। तऽ एक बात कहू? कहू ना। हम अहाँके बियाह करवा दू? बियाह? हाँ? अहीं जकाँ होतै? हाँ सेम टू सेम हमरे लेखा ओकर गाँव ना लेकिन लड़की के गाँव उछानलपुर है करबै? अबे उछानलपुर के नाम नहीं लो। कैला? ए उछनरपुर बड़ी खराब है की, बड़ खराब है उछनरपुर गांव, उछनरपुर गांव के लोग सब। कैला गेल छलियै अहाँ उछनरपुर? हाँ एक बेरी हमरा बियाह भऽ गेल रहै 1 बजे? नहीं तऽ बियाह नहीं रहे भेल, ओहि नहीं गेल रही संग, ओहि गांव में बियाह, ओहि गांव में तो थुकबो न करबै, आ ओहि गांव के लोग पर तऽ हमरा थुकू के न मन करैया। ना लेकिन एते एज भऽ गेल, हम तऽ सोचली जे अहाँके बियाह शादी होत भऽ गेल। नहीं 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 भेल है, नहीं भेल है। ए दोसर है तऽ कहू, उ गांव बाहेक करब। ए मिलती तऽ कहली नहीं, करबी कि सीधे जे है से मन कल ना चल ना रे करहीबा। अहाँ छियै तऽ तोहर के बुझाइ हो मतार? सब दिन जे बाजार के दिन में ऐजे जे बैठल रहे छै रोड पर, कथी रे उछानरपुर खराब है? एको मिसिया ना। नहीं नहीं उछानरपुर के लोग सब खराब है। बड़ बढ़िया उछानरपुर के लोग सब। आ तोरा कहाँ दिन बियाह न भेल ह? आ, बेबी बियाह भेल की? बियाह भेल है? भेल। भेल हो बियाह? हां जोरे। हमरा जोरे? चोरी में लोग सब छोड़ू नहीं बात। नहीं नहीं। ओने हंसी मजाक करत रहली है। मौगी छोरी के जिसका भी से तो हंसी मजाक होय है। हंसी मजाक टाइप के रहली, हमरा कोनो बियाह भेल ना, अहाँ एते सुंदर घर वाली छी। बहु घर में तोरा काट लेखा गरै हो, आ बाहर में दोसर के बहु बेटी तोरा मुलायम लगियो नै। मजाक टाइप के मात्र ये ये टाइप के करहीबा आय। साचो के नहीं कहत रहली है। नहीं जाए हमरा होशियार चन मोबाइल में अहाँ के ओइ छोड़ के फोटो देखैत हम तो पगला गेल रही। ए सार जोरे हमरा झगड़ा भेलै, दारू पिए लागी कि ओइ दुआरे कहि देलक झूठे फूसे देखा के। कहाँ दिन झगड़ा भेल रहै? ऐजे तो लोक सब है। हां लोक सब है, जाओ ना अबै छी हम। हां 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 चल ना अये, करहीबा। छोड़ू तोरा ना। त घर हम पिटबो नै कि कोन दशा कर चुटकी पकड़ के लीला बेर चल, इज्जत चल घरे। से त इज्जत से। चल इज्जत से रे करहीबा, इज्जत। तोरा हमर खिलाफ बजबे? नहीं। तू तोरा के के कहल को ओकरा बात ना हम यहाँ कर हमरा मालूम नहीं था। हमरा खिलाफ नहीं जाई। ये उठ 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 नहीं उठ। तोरा बाप के ओते दम हो तू हमरा खिलाफ जइबे? नहीं गलती भ गेलै। नचली। मालूम भ तोरा खाय ले छु खो, जे कहै छु से कर, हमरा से ऊपरी अगर चल ले त टांग काट दे। आय आय तो लोग तब कहत रहे धल वाला के अंदर में रहे गोल। घर वाला ओहन रहे ना, घर वाला ओहन रहे के तोरे सन। आय एते लोग तो खराब है ना, ओई नीचे नहीं आय। के बात सुन ले। आय नहीं सुनबे। तो कौन से ससुरी दे हम? अते ते तनिया मेल मिलाप तो रहे हमर तुन तुनिया। मुहाव मुहाव आय कौन सा के मुहाव अते हम बैठ ना। तोरा हम कथि कहने छलिया? बाजार पर से कथि लाबे के लागी? बाप मतार के हर चीज याद रहे। आय बाप आय ये चुक टिक के जहां रही साई सब हम घुसे दो। भाई ऐसा हे भूमि चल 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 उठ उठ अभी मुंह बांध मुंह बांध उठ ना उठ ना दो बाजार हे मोटो सुरकले तो हम अखन ते बजर खसुआ कहीं के। बाप रे भाई एक रति घर आबै छियै तऽ पूरा बकरी वाली सब चोरी में ढुक जाइए, खेते में ढुका दैए। कोन एक जा जा आय कनिया आय ई झोरा तोरा लऽ कऽ कतऽ जाइ छ? कैला नहीं जाऊ से जाइ छियै अपना नैहरा। कथी भेलो केना कनी छ? दूर जाओ सब बात बुझते छियै तैयो आबे झूठे के पूछऽ लागी। हे एना जे हमरा पर झरकै छ, साई बहू में एक रति मिलान रहै छै, एक रति झगड़ा। आब हम छली चोरी में घरे की भेलो नहीं भेलो हम की जाने गेलियो। कथी होतै? मारलक के नाव के दैया के मार कैला ना वहन पा एक त सूरत ना हा हाइट ना हा तैयो हमरा पर या दबन शोषण करत। रूपचनमा तोरा मरल को गो? त कथी खूब के मार मारलक झोटा पोटा सब नोच देलक फेर से बनलिए केस। हमरा नहीं बुझाया कि रूपचनमा तोरा मारतो। हां त अपन जान के छोड़ के हमर थोड़े होबै, रहू नहीं घर में ही सब। जा जा जा। अरे बा लवली तू कैला ठुनके छै गई? अही बा जे जेते कहजू तेते वॉल्यूम के तेज बढ़ाबै छै, वॉल्यूम कथी? लब तू बैठा ना पहले। ले का हमरा मारलक। तोरा मारलक के कौन सा? के छलैया। हम नहीं मारलियै एको हाँ, थप्पड़। कैला मारबे? ओहि घर में खाली तोरा गुए रहलू की बीत देह में शक्ति है ना हो तो मारबे कैला? आ मार खा कैला ठुनक ठुनक एना कर सार के आतो कि नहीं आतो? ओतै ना लिया तब तू कहिया कनका। आ गे गे गे, चुप चुप, तू पहले फोन लगा, फोन लगा। मोबाइल लगा। घरी लावला। तो ले, नंबर याद हो? बियाह कर गेली ताई दिन से याद है वो मुचिरा के नंबर। हाँ तो वो कर नंबर सुन, कान नहीं प्रेम से कही ओकरा, कही कि भैया है भंडारा रखने जे अहाँ के बिना भंडारा शुद्ध न होती से अइयो, प्यार से प्यार से भंडारा ओकरा खियबै खीर खाली। हाँ हाँ। कहलियै सुनू ना, आउ ना घरे। नहीं नहीं, हम आते तो थी हमरा तैला फोन देलिए, हम तैला वहाँ धरे अब आते हम ते रही देली तो ताऊ तो ये ओना कैला बजै छी? झगड़ा तऽ सबके घर में होइ है नाय, दुख लागि गेल अहाँके से? दूध नहीं ला दलिया आय धर वाली भका हमरा तुम पीत लिया अपने भाई देलिया आ नहीं ला हमरा एको बार ताली दा। आ गया तू ही पिट लिया? नहीं, उहे उहे हमरा पिट लगा। हमरा जेना सुनाए लगैया कि यहाँ बड़ पिटली, तो हम कैला आउ? अहाँके हम बड़ पिटलिए से कोई बजो बजो बजो। कहलिए हे अपना घरे ना भंडारा रखने है भैया। हाँ। अहाँ जे नहीं अयबै तऽ पूरा नहीं होते भैया कहैया। 751 मूर्ति के 751 मूर्ति के भंडारा है। बड़का बड़ी बड़का भंडारा रखने है। उ जे नहीं अती तो शुद्ध नहीं होता है। अहाँ जे नहीं अयबै तो शुद्ध कहाँ दुनू नहीं होता है। पहले अहीं के भोजन करे पड़त। अब पहले ना अहीं के भोजन करे पड़त भैया कहै हब। ए हमले थाय पड़ते पहले नहीं तो अहाँ एते भंडारा थमतार हमरा अत्यंतन में तेला तै थी तो न बात नहीं, हम थप दुख तकलीफ हम बिथैल क हम आबै थी हेतै। होते लू आओ के अकेले आबि से बात बुझलू। हाँ हाँ हाँ। लो लो लो। कथी कहल को? अभी हिला ला एना कर है पहले खा पी ले किनका मजबूत हो। सही बात कहै छ। खा पी ले जो। चल। हाय मरुआ के रोटी आ नून मिर्चा के चटनी खा के मजबूत हो। लेकिन दे बात है हमर घर वाली मारबो पिटबो तोरे है तो बड़ प्यार तोरी हमरा। कैला नहीं आप कलाने प्यार छिलकत के छला फोन कैले? हमर कनिया थेली फोन देले तहलती हमरा भैया ते भंडारा होई आवेला था ते ये तो मूर्ति आ यहाँ के मन छनछना गेल त जाके मन भ गेल नहीं है? आप दुख तकलीफ बिथला जाय पड़ती न तते ध्यान रहू। हमर बात सुनू। हाँ? अहाँ कनिया के ना ई रोज के डराबे। हाँ मार झगड़ा करे आ भगिया नहीं रहा। ये तो हती अकेले आप थई थई को अकेले? हाँ। सुनो हम जतबे कहै छी ओतबे करू, अकेले जाय के जरूरी ना है। हाँ? अकेले नहीं जाओ, जाहे के हेबे ना। हाँ। तो हम अपना तरीका से अहाँ के भेजब, अहाँ बैठू घरे हम अबै छी कनी। ए थमान थप देबै ठीके थलिए हाथे देबै तऽ कथी तहते ओहि गाँव के लोग थप ए दमाइ लड़ा एलिए खलिए हाथे। हे बौदी कनी बेटी के थमा लऽ लेब। भैया आओ आओ। कथी भेलो? बंठा आबै छै एगो मोटका मर्दबा छोड़े आ एकटा बुढ़बा छोड़े। अभी आओ। हाँ। अस्थिर आब दे पे आब दे पे अस्थिर अस्थिर हल्ला नहीं कर। हम घर में चल जाइए। चल ना हम जाइ छी घर में। आबो ना। रे कथी हम? हे, हम नहीं देबो, ई हमर ससुराल है। रे तोहर ससुराल चल ना। ए तहलिए ने हमर तनिया हमर मरखा है। रे हम आइल छी ने चल ना। भैया यो भैया थी अइले भैया प्रणाम। तनिया आदमी है कि कथी है? आजू आ सब ई सार शैतान है, आदमी नहीं है। अहाँ ओहू से शैतान छी ना। ये केना के कहियो? कैला हाथ छोड़ देली सीधे? हाँ, दे दे दे। ए भैया हाथ ले भंडारा थी आप। तोरा हाथ लगावे वाला कोई नहीं की है? है? जवान संभाल के बोलू। तू हो जवान संभाल के बात कर रहा, ओनाहिते हाथ लगा देते। अहाँ के छियो? हम एकर काका छियै। एकर काका छी दे जाओ। ए सार के हम चटनी बनाबै। यो भैया यो एना तेला बैसी बहिनो त बाप दे पूरा ना यो। गलती बात है कह दे छी। नहीं हमरा बहन के मारे वाला, ये हमरा बहन के मारे वाला सार 4 लाख रुपया ले रहा। ए ए 4 लाख ओनाहिते ले रहा। कथी अहाँ कह दे छी अहाँ जन अहाँ रही शादी में कैला नहीं रहली? हम एकर काका छी त नहीं रहबै। सार के भी- कह दे छी, ए, अहाँ के बड़ चले हवा हाथ से कह दे छी हाथ उकाड़ि लेब हम। चिमनी ने के दियो। छोड़ दियो। आई आई तथी तब ते दिन थी भैया ते आई हमरा पीत के एलिया आई चीज आग लगवा देने। हम तो भैया देखो फेरो हमरा कत कहै आय। ए ते थी ते तैला एना तोरी थी। छोड़ दिए। ए कथी के छोड़ दिए काका? रे एकरा हमर भतीजा के हाथ लगा। हाथ उखाड़ उखाड़ ले साला। अब्बा हैं? हैं? ये एकरा यहाँ जे ना मारि रहल छियै एको रति ठीक काम करै छियै अहाँ तऽ जगह भल भल आदमी समाज के लोग थी। हाँ। बहु बहुत हमला मार लियो। आ उल्टे तो हली तो धर थोर के भाई देल तो है तऽ बहु भऽ के मारैया तऽ अहाँ ओकरा नीक से रखैत नहि होबै ताहि दुआरे अहाँके मारने होत ना यो महलाद अनार केला के दूध केला सेव थमतोला अलगलदा करने थी गे छोड़ गे सही सही बात तऽ सही में तू एकरा मारै छी नहीं भाई उहे देखलिए देखलिए केना मुआलिए है केकरो भंसिया केकरो मर्दावा के मारते तो कते दिन सहते से कहता आ ऊपर से एकर भाई आके मारे है ई लड़का के निक बात है हो भैया मेहमान पे हाथ उठावे से पहले तोरा अपना बहन के तू पहले हटलो डटलो गई गई एको रत्ती तोरा सन विचार न कथी कहै छु कथी कहै छु हम भैया तो वो हमर बाते नहीं माने हमरा जुइत में नहीं चले त मारते नहीं गेल वाह। जूता खोर बात नहीं मारती तो तू अपन मर्दाबा के मारता है चाचू तो भैया हम हाथन दातन नहीं देबै आय हम मर्दाबा छी त दूगो बात नहीं कबे थई कनी रहती थाल में मेहमान अब हम हाथ उठेले से गलती कैलिए अहाँ तो कछु नहीं बुझलियै नहीं नहीं आई छौरी के बात में आबि कऽ आई छौरी के बात में आबि के अहाँ हाथ उठेलिए हमरा माफ कर दिया आ दोसर बात हम अहाँके दै छी कहै छी अहाँके कि आइ के बाद अपन अहाँके आदमी है हाथ के डांट के मार के गरिया के जेना मने तेना राखब अभी लऽ जाब एकरा यो भैया यो यो हमला थी अंता नहीं लादल एकला हम माल पीट के लगबै यो एकला तो हम महारानी जी का पूजा पाठ कर एकरा लऽ जाओ जेना मने ते हम कहब तो मात्र हमरा दरवाजा पर आबे देबै नहीं तो नहीं आबे देब लऽ जाओ तलु आ तलु कड़ा सामने जबे ये तो हला दथिन ते हाथे भैया हाथन दातन दै लागी हां हां थूर देवथिन ते हम नहीं फेंक के तलु तलु ब्याज पत्र ब्याता हां निकालू जल्दी है अहूँ सब हमरा माफ कर दिअ आ बोलो बुझाई लाइन में हे भैया अहाँ ते हम कोनो गलती नहीं बुझी ई तर मोहने बड़ थाने हाँ अब हम बुझ गेली मेहमान ई छौरी हेबे करी बदमाश कनी बुझलिए हमला धर में तू तक दुख के तकलीफ होता है तो होता से हम तकलीफ रहे हम अहाँके घर में बियाह करती लू मेहमान निमन से रहब अहाँ सब मारपीट नहीं करब हेते भैया लेकिन अहाँ बलातियों में रही आथांत के ने हाँ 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 धन्यवाद भैया अहाँ ते होते मेहमान ए चलू नहीं आए आदमी सबके एक रति विचार न लगी है धमियान करा लेलक आ कहलक ये धामी जे ई चीज फलित भऽ जाय तऽ अहाँके जोरे छागर देब छागर की देत छागर के बच्चो न दैया आँय तोरे तोरे क्या बात करते करते हम कोन रास्ता जाके चलि एलियै ए यही देख के जाइ हम ई रास्ता छली पकड़ि लेने जाइ छियै पानी से बेपानी कऽ देबै हमर नहि देख माय गे माय बुझाइया पूरा देह हाथ सब कते दुखाइ है तोड़ फोड़ करै है कथी करू नहि करू अरे बा कते बैठल छी केना छी अखनी आराम है अखनी आराम है ये खाली देह हाथ तोड़ फाड़ करैया देखू हमर बात सुनू ई भूत प्रेत वाला बात नहीं हर हमेशा दिमाग पर नहीं चढ़ा कर राखू बुझली ना नहीं तो कुछो जे भऽ जाए तऽ हम केकरा लग रहब आइ ओनाहितो अहाँके जे भऽ जाए कुछो धऽ दिअ देह पर तऽ हमरा बेचैन भऽ जाइ छी हम तऽ हम जानि कऽ थोड़े कुछो करै छियै अरे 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 गोर जाती ना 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 गोर जाती ना कथी भेलै धामी बाबा धामी बाबा काहे के जै दिन में जे परिवार के जरा हम चपेट देने त कथी कही जे लेबा से देबो दू गो छागर है सरकार ने दू गो पर्वत देने हरे ए, ब- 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 कहलियै नहि खिसियाउ ना आ कहलियै हाथ पर पाइ नहि है ताहि दुआरे हाथ पर पाइ नहीं हो उधारी हो जाए आय कथी करे ये खोलिए फार्म में से हम ए, नहीं, खोलिए नहीं, नहीं, है, धामी सीधे जी। फूक देबो ए, नहि खिसियाउ वो तो याद रह कौआ जका दू दिन आरो रुकि जाउ ना हैं चुपला के ना चुपला केना खेला फोन करियो हम मनोज देवा के फोन करिए ए, ए, धामी ज्यादा नहि गुस्साउ नहि गुस्साउ। कहिया देबे बोल हमर सार पठबऽ वाला कहिया पठेतै पैसा तर परसू तरसू पठा देते ई सार धामी सब बेकार हमरा बुझा कुछो करवा लेली तऽ कहियो देह पर काल्हि चढ़ि काल्हि हेतै तऽ काल्हि सार के भरोसा भूत बैताल भगाबैत रहैया भाई बाबा काल्हि खुना पठेते ने ढौआ जे ने पठेते तेहन हम तो अरे लाज नहीं लगी हौ ये राजे धमियोन केने हम जे तगेदा करे छी जेना बुझे तू सब कर्जा लेने छे बैंक के कर्मचारी बुझे छी हम जे घरे घरे हम किस्ता उसलो ने किसी आउ ने हम कहली ने जे ने ढौआ पठेते काल्हि खाली साँझ तक लगे टाइम दे छियौ परसू भोरे ले नहीं लेके आले फूक देबो कौआ बना दू परिवार के हम चले छियौ बाबा हम आइबो आइबो कते खिसिया है आब हमरा कथी कहै छी चलू फोन करै छी भैया के एक बेर कभी काल्हि ढौआ लगा दहो हाँ, तऽ हे नहीं तऽ उल्टा सीधा कह देत तऽ फेरो फेरी में पाटि जाती चलू ई धामी लेकिन केना बम कहे बाबा जी के भेष में दूगो मर्दबा पकड़ा तो तब कथी के कन्या ओ कन्या ओ कन्या कनिया। हाय टिकवा, मुंह सम्हार के बोल। ज्यादा कनिया कनिया जे कहले ना तो जे टिक्की पोसने छे ओ टिक्की में आग लगा देबो। ओ बाबू, कनिया कथी भेलो तोरा? कनिया टिकवा, ओ बाबू, खा खा के जे ढौसा बेंग बनल छे ना, हमरा ना तोहर बसी नहीं चलतो। कथी भेलो कह बात तब ना, मन उन खराब भ गेलो? ए, मन त खराब हो तो तोरा। हाँ। देख हम की की नतीजा लगाबै छी तोरा घर में, फेरी लगा देबौ आब। हे भगवान, कथी के फेरे? बात तू सब नौटंकी करै छे, गाँव में धमियान उखाड़ने छे। आय धमियान, हम कोनो दूर के छिए रे टिकबा? तोरा घर के पछोड़ा में हम शरण लेने छी। है के है, कौन धामी दिया कहे, हमरा तो समझ में नहीं आबैया। रे टिकबा, हमरा सिखबै छे? तोरा गाँव में केहू नामी धामी तै बाप के बजा के ला, आ ओकरे सब फरिएबौ। नामी धामी? ए कनिया। ए, कनिया हो तो तोहर मताइल। ओ बाबू, ओ बेसी बाबू। जे कनिया कनिया के तो टिक्की नोच लेबौ। कनिया, रुका रुका, कौन धामी कला? नामी धामी। नामी सर, ए गांव में तो नामी एकटा असगरुआ धामी है, ओकरा दिया कहै छ? रे कौन बाप जो न बजा का असगरुआ हो कि दू बहुआ? बाप चाहे एकरा कुछ भूत सूत नहीं पकड़ लेल गए। हाँ, शांत रहो, हम लाबै छियो, अभिये जाइ छियो, अभिये लग आबै छियो। डालिया। वाह। डालिया, नहीं तन घर में उड़ी बिड़ी लगा देबो, पूरा गांव में तो हल्का मचता तो हल्का। तगेदा करे पड़ी है आ वही में मैदान लाग जाइए। हो भाभी भैया हो। क्या? ओ भने भेट गेला। रुका तो, रुका तो, रुका तो। कथी कथी? ए, हमरा घर वाली के बड़ माथा दुखाइ छै, कते दिन से नहीं छूटे है ओकरा। अरे सार रे, तोरा घर वाली के माथा दुखाइ त कथी हम डॉक्टर छी रे? नहीं, कनी मुड़ी पर हाथ देबो तऽ ठीक भऽ जेतै। हमरा कैला पेट में दर्द उखा। घर वाली के मुड़ी पर हाथ धराबो जा, तू कथी करै छै? तू कथी करै छै? तो हमरा से ठीक होतै। तऽ हम कथी डॉक्टर छियै सार हम? अरे एमहर आते, एमहर आते। ये आइले बाबा, ओ मार के करा हो। तू एना में डॉक्टर के व्यापार चौपट करबी सार? हमरा तू हथकड़ी लगबे बे? नहीं हो, ई पूरा गांव देख जो तोरे आगा पछाड़े से कर दे। हमरा आगा पछा कैला से हम केकरो नहीं ठीक करबो, केकरो नहीं ठीक करबो सार। हम धामी ऑन कर दै छियै आ हमरा जे है से दान दे सके लागी तगेदा करे पड़िया। नहीं नहीं, हम देबा, गोर पकड़ी छो, चला। गोर नहीं पकड़ब, सु पूरे लाठी पेल देबो हम। एक गो बहू है। अरे सार, हमरो तो 7 गो बहू है, लेकिन चोरा छिपा के कथी कहै छी हम कि एक गो बहू है। के हल्ला करती रे? आय हो, 7 गो पूरा दल हो। अरे कहिया कहिया एक और कर लेल हो? अरे तोरे काका के न रहू सराद काकी वाला। हाँ। ओकरे परात भेले चल गेल या ल एलियै खलित रही त। आय हो, केना सम्हारे छो 7 7 गो के? अरे। चला हमरा घरे चला। रे सुन, तोरा घरे जाओ कि हमरा पेट में जाए छै पूरा धोती पर ओ नहीं नहीं, मरा जा जा जा। सार तू भागा जा। कि हम केहन धामी है। तब भेटतै, ओ तो व्यस्त आदमी है। अरे बाप रे बाप रे, सारे ये भैंसा ये कत से मिल गेली रे दादा? कथी भेलो तोरा, कथी भेलो? हे बाबू हो, कनी हमरा घरे चलता, जुलुम भऽ गेलै हमरा घरे। तोरा घरे जुलुम भऽ गेलौ तऽ पुलिस प्रशासन के लेबे कि हम तोरा घरे जाके कथी करियौ? पुलिस प्रशासन के काम नहीं हो, वो धामी के काम है। धामी आइन हम छोड़ देलियै, हम नहीं करबो धामी आइन, हम छोड़ देलियै। हे, जे आयल हो ना उ तोरे खोजे हो, तू चल कनी है। आ आयल है रे? रे के आयल हो, केकरा दिया कहै छी? रे हमरा पुतौआ पर आयल है। भूत? हाँ, वह भूत है कि हाँ, हाँ, कथी? हाँ, हाँ, हमरे खोजी है? हाँ। अरे बाप रे रे रे, मैदान लाग गेलै बड़ी जोर से। मैदान चला ना हमरा घर में लेट्रिन में ओकरा करिया। जो लेट्रिन में हमरा कहाँ होइया, लेट्रिन में हमरा दम रहैया घुटी। एना कर, तू ओहि चोरी में जा, हम एहिए रहै छियो। ए ए, एना कर, अइया रहबे त रहबे, आ हम धोबै कथी लगे? पानी नहीं लेने जा। पानी कतऽ लगे? पोखरी ले जाय पड़तै। पानी ला। ए ए ए। ऐ, कथी? तू ओनाहिते नहीं मानबह। ए, ए, जबरदस्ती नहीं करना, धोती खराब हो जाए। रे कहै छी तो कुंता से तो तू सुनबे नहीं करे छ ना। जबरदस्ती जबरदस्ती। ए तो तोरा झाड़ा उड़ा फिर के तो चला हमरा। बाबा बाबा रे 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 आ दादा रे दादा। तू नहीं मारबे। दादा रे दादा रे आगे गेलै रे बाबू। ये उठल वाली दे दिया कनका तरकारी दू ना। ये दीदी कैला नाटक कैने छियै ये my God ये कैने हवा कथी लेबे गे? गे my गे my, हम नहीं जाने चली कि हमरा झापर लाग जाए ताल चली तरकारी लिए। ओए, बेसी नेप नहीं चुआ हमरा लगन, नहीं तो झापड़े मार लुआ घसीट लेब हम सीधे। ये दीदी आय, क्यों तो दीदी का अखने हम बाबू सही बात कहे, गांव में लोग सब है, गांव में मर के उठा लाए सबके भूत प्रेत लगी, हम भागै छी पहिले। भगले अखन तो तू ही अइले ग, देखी गांव में के केकरा केकरा पर हम चढ़ै छियै। दादा रे दादा रे रे रोक रे रे ला कनिया कैला लगा रे बाबू। रामी देखी बुढ़बक आदमी नहीं तो रे जेने तोहर शरीर उते ने तोहर बुद्धि हौ। आय ई त डॉक्टर के पेशेंट हौ रे। डॉक्टर हो तो तोहर बाप। आय ये मरिया ये ये महर हे बड़ी बदतमीज हो रे, बड़ी बदतमीज पुतवा तोहर। आप देखे ना तो बदतमीज है कि ठीक है। संस्कार नहीं हो, संस्कारहीन छे रे। चल तू बैठ आई जा। तो तू कथी बुझी हमारो हमर के धामी चल आय आय हमरा नहीं अबे सट सट बे धामी कोनो जरूरी फेंका ना। कुछो न काम लगतू बउआ, हैं कुछो न काम लगतू, बड़ी गहियर भूत हौ। वही ना तो आई हमर दिन न हो बउआ, आई हमर कोनो जादू नहीं काम लगतू। हमर जादू काम लगता। चल आई हमर धामी छे रे, सुटक गेल रे, सुटक गेल रे। धामी छे रे। कहाँ छी? ना पूरा गांव के भूत बताओ तू हर पैसा। आय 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 बहुत हंसी मजाक भगलाओ। खोल लियो, खोलियो हम फारा ले खोल, खोलियो खोल यार, खोल खोलबा दू चार गो के जे छोड़ देबू ना। हां त हंस नहस कर देतो। खोल मुंह ना धोई देतो, आई एक बारी निकल जतो। चल खोल। आय खोल खोल आई हमहू देखै छी तोरो में कते पावर हो। खोल खोलो ना जल्दी, एमे हाथ खोलो। नहीं खुलतो अब तोरा कैला कहियो है। सुनना 4-5 साल जे सऊदी खटलियो तहिए से धमियौन छोड़ देली, सब भूल गेल छियो। आप की करवा? अब कथी करबे, अब तो झूठे के रहलिए ठेक ठेक के पेट पोसित। अब विदेश में तो हमर एज खत्म भ गेलै, तो झूठे के लोग धामी कह देल, तो हमहू कह देली हम छी धामी। फुसर फुसर बतियाइ छे। आब निकाल ना कत्ता गेलो तोहर भूत बैता। आ कोने देबा पुरुब गेलै, आ कोने देबा पश्चिम गेलै हे, कोने हो देबा ना ये बनि गेलै। ए आया ई कथी गीत गाबै छे? गीत गाबि गाबि के बुझै छे जे ऊ मोटका 500 हजार निकाल देतै। हैं आ दूगो खसी द देतै। एतबे गीत गा गा के रहली हम छागर ले छागर ला छले कि ना? आब तोरे हम छागर बनाबो, अपना ल ल जेबो। नहीं संभाल ना संभाल कनिया जे खर्चा लगते हम हो देबो। दादा, हो दादा। जते जत लोग के ठगी छले सब उगा जा। ओ 7 गो परिवार में एक गो धिया पुता नहीं भेले हो। आ बोल तोहर धामिया इन कता काम लगतौ? गदैया गदैया सब बिसर गेल छी सऊदी में। बोल रोड विभाग के काम करिए। धामी गुनी के बात तू पूछै छी? अलकतरा बिछाइए तो सब मंत्र अलकतरे पर साला झूठा हैं नौटंकी करे छे तू नहीं? देखली के बाबू ई सब हम नाटक छली रचले। ये ना ये ना धामी के पोल खोला के लागी। गाम वाली काकी के जे ढोवाई सब ठकल के अखन तक ले बेचारी है कर्जे में डूबल है। कथी मिली छौ, कथी मिली छौ? बहु बेटी के जब नहीं पोसब पाली सकै अरे सात गो बियाह कैले त केकरा लागी सबके लूट पैट के खाए के लागे साला वो नहीं तो तोरा हम छोड़बो नहीं आय तो तोरा हम भंटा फूटे गेलो आ सार पुलिस चौकी में लड़ जाइ छियो सब ठीक करबो चल सार पुलिस पुलिस पर मारी जाई तोरा हाँ, कुत्ता के मारी ई लाठी तोरा काम लग चल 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 अगर चल चल हाँ आ भेलै ने ठीक। अरे महिला अपना औकात पर जे चलते ना तऽ केहन केहन के भूत मिर्गी छूटि जतै। आब ठीक भेलै, ओहनो अंधविश्वास में नहीं पड़े के चाही। एहन एहन ढोंगी बड़ घूमे गाँव घर में, बहुत आदमी फंस जाए है। एही में सब कोई सावधान भऽ जाओ।